दोस्त बिना जिंदगी सुना सुना लगे। फोन कर छी। हमरा तो सब ताना मारि के तर कइने रहै है। हेलो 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 जिगरिया। हाँ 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 जिगरी। कतऽ छी जिगरी? ओहे सार लुच्चा। हेलो हेलो। हाँ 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 जिगरी। आवाज पहुंची है हमारा यहाँ तक? हाँ हाँ पहुंची है पहुंची है, कहू ना। कत्ता कत्ता? ए सार जिगरी। जिगरी हम मौसी गाम पर छी, मौसी गाम पर, गाम पर नहीं छी। की बात? मौसी गाम पर छे? हाँ हाँ। कथी कर गेल छे? अठ जाम है, अठ जाम मूड़न है, भोज भात है एतऽ। एहे, त कहिया आबै? अब, अब, एबे, एबे परसू, परसू। झूठ तारी बाजै छे? अरे पिता झूठ केला बजबै यौ जिगरी। यौ कि अहाँ अपन ससुरारि छी कहू न, मन नहीं लगैया। यौ ससुरारि में रहती त अहाँ से हम झूठ बजती से कहू त। साचो छी मौसी गाम पर? हाँ यौ अठजाम है, मूड़न है, भोज है, बड़ बड़का है। ससुरारि में त नहीं छियै? नहीं नहीं नहीं। साचे नहीं छियै? साचो। बहू कसम। बहू के कसम साचो। माँ कसम। सच बजित रहे छी त दोस्त अहाँ टना टन कसम खा लै छी भूखलो में। दोस्त सब कसम, सब कसम, हमरा पर विश्वास करू ना, हम आबै छी परसू त बतियाब ने। सच्चे छी ससुराइरे में? तोरी के यौ ससुरारि में नहीं छी। उहे सच्चो नहीं छी ससुरारि में? सच्चो में नहीं छी। आँख बैठे? आँख बैठे। चुतरा बैठे? बात बुझू ना, बात बुझू ना, बात बुझू ना, अहाँ से हम झूठ बाजब मिता। अच्छा ठीक है दोस्त, लू त निक से रहब आ जल्दी कम बैक भ जाए। लू रखे छी। हाँ, हेत हेत राख। तुरंत एकरा कम बैक बिना भ जाए। भने निकलिए सब तो छी बुझली कि नहीं, नहीं तन फेर ये चलीती। हमरा बिना रहिए नहीं सकी उ त हम कथी करी? बहुत और कर फुटा तोरा बिना केना रह जतो? कि बहिन हो कि मतार? यार यार तेहन बात सब नहीं कहू एहन हमरा। बात नहीं कर, कम तो हम करै छी। लू, धरू मोबाइल। लाओ ब्लॉक के कर दै छै कर नंबर हम। हाँ, हाँ, लाओ। देखी त। ब्लॉक के ला कर देबे। अहाँ के खाय मंगिया। हमरा नहीं खाय मंगिया, ओही के खाय मंगिया, बुझलिए? झूठे के ओहन के संग धइने छी। जाओ ना, जाओ ना, काम धंधा करो ना, तेरा दिमाग खराब करै छी झूठे के। हम अपन काम धंधा करबे करब, अहाँ नहीं कहू। के अइली अखनी? दोस्तिनी नमस्कार। नमस्कार। का है मिता? या है मिता। कहाँ? या। एहे। केना मिता? ये मौसी गाम। हैं? आओ आओ भीतरी आओ। आओ ना आओ। अही आओ ना एने। इहे मिता मौसी गाम। केना के चलि एलियै? केना के चलि एलियै? अहाँके केना पता लागल कि हम ससुराले में छी? केना के पता लगतै? वानी देखै छी दूरा पर राखल है। शायदे ई दुनिया में दू गो होत वहन, हमरा नजर में तो एके गो है। तो हम बुझ गेली अहाँ घरे में छी। अहाँ के गाड़िए देख के। कोई फुटा तोरा कहने छलू गाड़ी घर में धो दिया तो छोड़ देली दूरे पर। दोस्तिनी अब अली है तो दूरे पर से घूर के चल जाओ। कि होते कुछ चाहिए पानी? अब चलो ना भीतरी अलिए तो केना घूम के चल जाब। चलू ना, ससुराल अपन है, कोनो पड़ोसिया के ससुराल में आयल छी। हाँ से तो हम सोचलिए अपने ससुराल है, भेंट कहिए ले छी। नहीं कुछ। चलू ना। ओहि में लऽ जाइ छी। कोन रूम है? किचन के कात वाला में। नहीं। सीढ़ी ड्योढ़ी पर बैठू ने, अबै छी। छत पर? हाँ, नहि, छप्पर पर। तऽ कतौ से नहि कतौ से चलि आउ। जीजा, नाश्ता आनि दियौ, खैबो? नहीं नहीं, हम नहीं खेब। ओ सारू अइला बैठल, सारू के कह न, ओकरा बना दह न कुछो। तू खैबा, कौन आनि दै छियौ? ठीक है। हाँ, बैठू दस, बैठू। अहाँ जा। कुर्सी पर बैठू ना। मिस्टेक। कहले दोस्त, हाँ। ई हमर है छोटका साढ़ू। ये छोटका है? हाँ। राम राम सारू। राम राम, राम राम। बड़ी बड़का है सारू। ये दादा पुरखा के निशाना है, एहि में नहीं भीरू। नहीं नहीं। यो दोस्त, आ ई भेल हमर साली। एकरा सबसे चिन्है छी? छोटकी। हाँ, चिन्है छी की। चिन्है छियै? हाँ। कहिया से यौ? ये दोस्त, केहन बात करै छियौ? अहाँ घरे नहि अबै छल बचपने में, आ हम सब भरि भरि दिन आ राइतो के लुका छिपी खेलऽ लगै छली। इहे साल बेटी के नुका दै छलियै तऽ बड़ छटपटाइ छल। यहाँ चुपू तऽ छटपटैती नहि। अहाँ तऽ अकेले में देख चलते एक नंबर के धागो खराब आदमी छी। आइ रे बा, हम चाहै छली चोर नहि बने। कथी सब, आराम से बैठू ना। सारू, हमरा के चुप होला, अहाँ कुछ बाजू ने। की बाजू सारू, जी रहल छी आ लेकिन हमरा बुझाय अहाँ दुनू के दोस्ती बहुत गहरा है। हाँ सारू, बड़ गहरा है। बचपने से साथे रहल छियै, लंगोटिया यार छी। एकेटा लंगोटा पेन कऽ आ धोखे खाय कऽ पेनी छली दुनू कोई। यौ। हाँ, तेहन। यौ दोस्त। हाँ दोस्त। कथी सब होइ छै बोल? नहीं, अथी दिया नहीं छै। साली ये जा ये बात सब। हे हे, कथी होना तकै छियै? कहियो आदमी नहि छै देखने? मिता, एगो बात बोल दू, सच्चाई बात। कथी कथी? कहू? कहू, लेकिन खराब बात नहीं कहू। खराब बात नहीं, कभी हम खराब बात कहली मिता? अहाँ के मुंह से जे निकले मिता, जहरे उगली। कहू सारू, अहाँके नहीं बुझाइया फुलकी आब जवान भऽ गेल है? हाँ, तो ई कह वाला कोन बात है? जवान भऽ गेल है, लड़को खोजे छी एकरा ले हम सब। तब हम सही टाइम पर चलि आयल छी। यौ। कथी? कथी बजै छै? सही टाइम पर मतलब? नहीं, हमहूँ नहीं छी मतलब बियाह शादी कयने, हमहूँ काचे कुमार छी। सारू, छोरा कुमारे है। हाँ। उदाहरण ना बोलिए। यो सारू, के जलमैते बियाह करे कि रही सही के जवान हुई तब न बियाह करे है। बुझि गेली, बुझि गेली सारू। बैठो गेला, बियाह करबै? हे, अहाँ अपन मुँह देखने छियै? कुत्ता जकाँ तऽ मुँह ना बोले, बियाह करबै। के अहाँ जरे बियाह करत आँय? देखियौ देखियौ सारू, हम कहबे नहीं कैलिए हमरा जोरे बियाह करा, ई अपने एक कदम अगाड़ी कूद के। कैला ओना बोल छै से कहता? हमरा जरे ते बियाह करे के तऽ हम केकरो जरे बियाह कर लीती, कोनो कुत्ता सब जरे, लेकिन अहाँ जरे नहीं करब। ते चिकरा लगली दू तोरी के। साली, एना केला पिताइ छी आँय? घर आयल मेहमान से एना बात करे पड़े है? जाउ ने, कहै छलियै नाश्ता पानी आनबै तऽ आनू गन, सब बैठल है। अच्छा ठीक है जीजा, अहाँ कहै छी ना ताहि दुआरे हम मानि दै छियै, नहि तऽ एकरा चाय कथी, पानिओ नहि पियैती। जा जा। फुलके, कनि चीनी बेसी मारि के घोरि दिअ 4 बजे। सारू, भले ही कनि झनका है, बुझलियै कि नहि, लेकिन दिल के बड़ साफ आदमी। हाँ, हम देखते मात्र बुझि गेलियै, दिल के साफो है आ दिल के यहाँ टिकी लेखा बड़को है। जान मारे। फुलकी बेटा, गई बेटी। लगा के आबै। जान करै छी। मेजमान सब आयल है, पेठिया बाजार पर जैते आ कनि तरकारी लाबि लैते। सब्जी? हाँ, जो ना। लावा ना पाई। सब्जी आना जाए है? हाँ हाँ, सब्जी लाबे जाए है। कौन कौन सब्जी? ए, आलू, कोबी, भंटा, परवल सब ल लेते बौआ, हरा सब्जी। दू जी। अहाँ के दिमाग के नहीं है। कथी धनिया पुदीना आलू भंटा सब लेते 10 रंग के, सबसे निक एक रंग के माउसे अनबा लू तऽ नहीं होते। मांस खा के मुंह छोस ये। मांस खाय ला मुंह चाहिए, दांत ठस गरे भऽ गेलै नहीं। आइयो दोस्त, अपना सबके जे न जे मेहमान अभी है तऽ कथी करै छै कनिका कहि दियौ तऽ। नजमा, हमरा घर में हमर माय नहीं खाई। यौ हम सब मांसो भात बनबै छियै आ प्लस में तरुआ भगरुआ सब भंडारा बना दै छी, पूरा भोज बना कऽ। ए अते बड़ा नहीं कर, लेकिन बैठ के ठूसल लागे काम के निकाज के दुश्मन अनाज। बड़ाई करै छी कहाँ पूछू ना बाबू, हमरा दोसे सा जूसो रहै है बाबू, गर्मी महीना में ठंडा जूस आ ठंडा महीना में गर्मे चाय। नजमान की विचार जे मांस लायल जाय? अब एहिमे हमर की विचार, अपने सबके जेना बुझाए तेना करते। अच्छा ठीक है बउआ, मांस मंगवा दै छी, चलो चलो। ओना तऽ पैसा नहीं पुंगते लेकिन चल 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 तो। दू जी कहाँ के खाहू पियला समस्या करते ये ना लोग, हम नहीं रहती तो होइबो नहीं करत उपाय। देखलिए सीधा औरी से घिउ नहीं निकली तो औरी के केना तैयार करे पड़ी है, दिमाग लगावे पड़ी दोस्त। हम कथी कहै छियै, जाबे तक हम छी, जा जाबे तक अहाँ छी ने ताबे तक हमहूँ छियै ला। अहूँ रहबै एते? कथी भऽ गेलै, दिक्कत होइया से? नहीं नहीं, कोनो दिक्कत नहीं दोस्त, अहाँ छी तऽ कनि हमरो हिम्मत है, नहीं तऽ हम सुखे सुखी रहि जाइ छी। हम रहब नहीं तऽ सब दिन रंग बिरंगी, एक दिन में 4 रंग के हम बनवा देबै, अहाँ देखैत न रहियौ। ओनाहितो एहि घर में हमर कोनो इज्जत नहीं है। केना? सबसे बेसी हमरा सारो के इज्जत। ओहि सार टकला के सार के फाड़ि दी गक चदरा। दोस्त है, बैठू आराम से, बैठू इज्जत। नहीं कहू ने दोस्त, दिक्कत दै अहाँ इज्जत के। लबर पानी दिक्कत। सॉरी सॉरी। हाँ दोस्ती निभाब की लबर पानी करब? नहीं दोस्ती निभाब के। आराम से बैठू बैठू। आ, कहलिए मिता कनिका और दिमाग लगा दिए। कथी में? हाय मिया। ए बात दोस्त गोर लगै छी, हद पार नहीं करू, नहीं तो हमरा सोसाइटी से अखिने निकल पड़त। नहीं हम अपना ला मात्रे कहबे, ओहि में से अहूँ के कनिका चुआ के पिया देब। अपना गाम पर पियब, ओहि जगह घर गोसाई बड़ मरखा है। बात बुझू, ओते दिमाग नहीं चलाओ, आराम से बड़ बैठू। नीक पड़ती दोस्त, पड़ती पर चलि जाए। अहाँ नहीं हमरा होतै। बेइज्जती करायब? नहीं करायब। आराम से बैठू, जतबे कहै छी ततबे करू। आउ नीचा सा। नीचा कैला? ओते हल्का बुझू। दू तोरी के पैंट में मुतलू। जाओ जाओ जाओ, जाए बा सीधा ऊपर आए। कि ऊपरे से मुती नीचा? हमरा की करब में लागल छी? अहाँ जाउ ने, आउ ने, टॉयलेट में से भकाउ ने। 2 मिनट में आबै छै। कतऽ से काल चलि गेलियै, क्या नहि गेलियै। एक तऽ सार हमर घरवाली हमरा पर खोखिया है, एकरा लाइव लेने छी से, आ एकर अलगे तेवर है, छत पर से मुत्ते कहत केहन पागल है। ओना कैला बाज बरो, अहाँके टेंशन हुए ने तऽ अहाँ गाम चलि जाउ। आवाज छी तऽ जरे जायब ने? नहीं यार नहीं। तऽ जरे जायब तऽ जरे हम खायब तऽ खायब, अहाँ ऑर्डर नहीं चल, हुकुम नहीं चल। बैठू ना। तऽ उठू ना। आबि कऽ बैठा। बैठो। उठू ना। केना करऽ लगै छी अहाँ यौ? अब बे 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 कतऽ अहाँ चलि जाइ छी हैं? उहे बात करै छलियै या। अहाँ कतहु नहि जाउ, अहाँ जे कतहु निकलि जाइ छी तऽ मन छटपट छटपट करऽ लगैया हमर। हमरो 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 मन केना ने केना करैत रही। के हबे उ? ई हमर गाँव के हमर दोस्त है। अहीं सन के फटीचर हब। हाँ दिलियै ने। कहू ने भौजी, तऽ केना की कथी भेलै? खला के गा से सभे बात ठीके है, वहुआ के आदमी सब कोई मान गेल है, देखना ही है, तऽ काल्हि खुन के दिन अच्छा है, तऽ कहलकै काल्हि खुमा देख लागी अयबी। लड़का वाला हेतै? हाँ लड़का वाला हेतै। केकरा दोस्त, केकरा? है यहाँ चुपे रहू ना, घर जाके पूछ लेब। केकर बियाह होय है? फुलकी के लड़का देखते। फुलकी के? हाँ, फुलकी के। हमरा भाई जे सरकारी नौकरी वाला है। हम बेटा, हम खराब लगै छै? ठोरबै मार के कारी, बड़ चिकन छी अहाँ। अहाँ खराब लगै छियै कि नहि लगै छियै? भौजी, खराब लगै छै? हाँ, लगै छी। ठोर में गड़बड़ी ने, भोर के 1 किलो के नून रगड़ै छी ठोर पर। यौ दोस्त, अहाँ बड़ नीक लगै छी। चुप रहब अहाँ तऽ अगाड़ी। उहे बात सब कहलके, काल्हि हम अबै हब देखऽ लागी, तऽ अहाँ सबके मंजूर हवा ने सब बात? हाँ, हम पूरे मंजूरी में छी। हाँ, तऽ आब हम अहाँके दीदी लागब। कैला वो बात कहि कहि के ठेस पहुंचाबै छी एतऽ। बेटा, हमहूँ ओहि लए खाड़ भऽ जेबै, हमरो देख लेतै। कोन ठीक, ओ पसन्द नहि हेतै तऽ हम तऽ चलि एबै। नहि नहि। कैला, हमर भाई नहीं निमन है से? आँय? यौ दोस्त, ओ करे बात सरकारी जॉब वाला के, अहाँ छी तरकारी जॉब वाला, तऽ केना अहाँ खराब भऽ जेबै आ केना अहाँके पसन्द करत? दिमाग ने स्थिर रहू ने। ए मतलब लड़का के बैकग्राउंड से प्यार होई ना, ई सब चीज देखू के शादी से बात नहीं। कैला, अहाँ कथी कहऽ चाहै छी से? हम ई कह चाहै छी, हम छटा गेली ने भौजी। किनका चाय बना देब। मुँह केहन देखू कहाँ करिकबा। बना देब। दोस्त, कनि हमरा कनि टाइम मिलल, कनि दू बात बतियाइ दे, हंसी मजाक कर दे ओकरा साथ। चाही चाही कहबै। कहले छोड़ू ने मेहमान, उ बात, छोटका मेहमान कहाँ बा? अहाँ छोटका मेहमान? आ, छोटकिए लए होतै कि कतऽ जेतै? 2 दिना छोड़ि देलकै ऑफिस, नया है ने। बाप रे, अहाँके लेकिन ओहि समय बड़ सुरता रहे हब। अब कथी कहै छी, सुरता अहीं तऽ पठा देलियै। चलू, हम जाइ छी कि ओकरो से मिल लिअ किनका। कतऽ? ओ मेहमान ला। हमरा लए नहि रहबै? हमरा लग केला रहू? ए, अब हम पुरान भऽ गेली ने। जाउ जाउ जाउ। अहाँके कहऽ के मतलब हम नहि बुझली पड़ी खान से। नहि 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 नहि, कथू नहि भौजी, कथू नहि। हमर दोस्त के कह के मतलब बेसी मतलब। ठीक है, हम जाइ छी, हम नहीं सुनबै ओहन बात सब। भौजी। हाँ। चाय नहीं बिसरब। ठीक है, ठीक है, मंगा दै छी। आ भौजी, मलाइयो मरवा देबे। भागो की। नहीं है तो सार यौ बेटी कह दो ना। दोस्त। नहीं है तो